गेल छली विदेश, 12 बरिस पर कमा के अलियै, अलियै घरे ने हमर घरवाली हब ने कमाइ ढौआ हब, आ धिया पुता सेहो नहि हब, सभे चलि गेल है नहिरा। समाजमे केकरो पुछलियै तऽ कहै हमरा नहि मालूम छौ, तोहर घरवाली छौ तू जान। मायसँ पुछलियै तऽ माय कहै हम किया नहि गेलियौ, हम जिम्मा लेने छियौ। बाबूसँ पूछै छी तऽ कहै बियाह कैले तू तऽ जन्मे तू, केकरासँ हम पूछू? ससुरके फोन कैली तऽ कहै हमरा नहि मालूम, तोरा बियाह कऽ के देली तू जनबे ने। हौ बाहु बाह, केना भऽ गेलै? आब हम कथी करू? ने ढौआ आबऽ ने घर आबऽ। आँय, एगो साथीसँ पुछलियै तऽ कहै चलि जा जङ्गलमे तपस्या करिया, जा जङ्गलमे। आ एगोसँ पुछलियै तऽ कहै सही देशके आजादी करबऽके है, एहि भाषामे एहि देशके आजादी करबऽके है। हम घरवालीसँ पीड़ित छी, कहै छी घरवालीसँ मिला दो, कहै देशके आजादी करबऽके है। एगोसँ पुछलियै तऽ कहै 250 रुपैआ देबो, 500 जेबा एक्टिंग करऽ। तऽ हमर दुखे नहि बुझैए। ककरो कहै छी तऽ कोइ कहै बाबाजी बनि जो, कोइ कहै क्रांतिकारी बनि जो। आ एहन कोइ मीठ आदमी रहती कहते चल रे बौआ चल चल चल, तोरा घरवालीसँ मिला दै छियौ, तोरा घरवालीसँ मेल करा दै छियौ। जम्मे लाठी लऽ कऽ दौड़ी है, भाला लऽ कऽ दौड़ी है, ठोठियोबे हब। कतऽ जाउ हम, कतऽ जाउ? 6 महीनासँ खोजैत खोजैत परेशान छी, खोजैत खोजैत परेशान छी। आ बुद्धि पर बुद्धि, बुद्धि पर बुद्धि, ज्ञान पर ज्ञान, कतऽ नहि ज्ञान, पेपरमे ज्ञान, टी वी मे गिना ज्ञान, फिल्ममे ज्ञान, कवितामे ज्ञान, लेकिन 10टा रुपैआ, 10टा रुपैआ कोइ नहि दैए, कोइ गिलास पानिओ नहि दैए, कोइ एगो चरनिया चॉकलेट जे बन्द भऽ गेलै ओहो नहि खाइ लए दैए। लेकिन ज्ञान पर ज्ञान, ज्ञान पर ज्ञान। हम लेलियै फैसला, जाइ छी जङ्गलमे तपस्या करऽ। जहिया तोरी तू नहि अयबे तहिया तोरी हम जङ्गलमे बैठले रहबौ। जय मातृभूमि। घास माने, घास माने खाना, बाँस माने घर, कपास माने कपड़ा, ई तीनू नहीं है तो ताले तोरी हम जंगले में रहबो। आ तोरो आवे पड़तो गे, याद कली है। बाप रे बाप, पिपर गाछी, जनकपुर के गौतम बुद्ध पिपर गाछी, एहिसँ बढ़िआँ हमरा जगह कतहु नहि भेटत। जय हो देवता महाराज। जाले तोरी हमर मांग नहि पूरा होतो अतऽ हम बैठबो एही जगह। खाना पीना सब बंद कऽ देबो। कोइ कहतै एके साँझ खाइ तऽ एके साँझ खेबो, कोइ लऽ कऽ अयतै भात तऽ खेबो, नहि तऽ 10-10 दिन भुखले। आब हम पूरा प्रभुके शरणमे जाइ छियो। ओम भू स्वाहा, ओम भूम स्वाहा। हरिद्वार जय भगवान। भय प्रकट कृपाला दीन दयाला कौशिला हितकारी हर्षित महतारी मुनि मनहारी अद्भुत रूपंता। जय श्री राम, जय श्री राम। दीन दयाल कौशिला हितकारी हर्षित महतारी मुनि मनहारी अद्भुत कंता। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। हर्षित महतारी मुनि मनहारी जा। अद्भुत रूपंता। सोम इहो बुझाइ तपस्या करे है। जय श्री राम, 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 जय श्री राम। ए के छे तू, केला ये हल्ला करै छे? हौ भाई, हल्ला नहीं हम करै छियो। डिस्टर्ब करै लेगा? पीड़ित छी हम। पीड़ित छे? बड़ पीड़ित छियो। हमरा बराबर में बैठबे? नीचा बैठ, नहीं तो शराप दऽ देबो। कते पीड़ित छी से हम जनै छी अपने। तोरा बोलिए से लगै छौ, की भेलो गे भाई? की भेलिए सर, घर वाली के देलिए डौआ कमा कऽ। तहु घरे बारी से पीड़ित छा? जम्मे गोरा पीड़ित है भाई। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद साह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।